हेलो। हाँ हेलो। हँ, की हाल खबर? बढ़िया है। कहली कतऽ छी? घरे छी। की बात? अरे की कहूँ, अहाँ से हमरा बड़ा मिले के मन करैया। देखियौ, 2 दिन 4 दिन का भेंट करबे करै छियै तऽ एते उतावला होइके कोन जरूरी छै, से कहू। एक्चुअली बात ई है कि घर बाहरा जे मिलै छै तऽ नहि मन छुछुआले रहै है, मन नहि भरे है। हम चाहै छी कि घरमे जे है ने दुनू गोटा प्यार से मिलती। देखियौ, घरमे तऽ कखनो कखनो कोइ नहि रहै छै तऽ कखनो कखनो सब रहै छै, ताहि दुआरे खालियो रहै छै ने घर तऽ हम अहाँके नहि बजबैत रहै छी कि कहीं धरा तरा जायब, ताहि दुआरे। अरे कैला धरेबै, पता चलतै केकरो तब ने धरेबै। आ ओनाहितो अहाँके घरमे के रहै है? एकटा अहाँके ससुर है, एकटा अहाँ छी, बस दुइए गोटा। हँ से तऽ आ दुनू आ ओनाहितो अहाँके काजेमे लागल रहै छथिन। हँ, आ ओनाहितो अहाँके ससुरके ओते सुझेबो नहि करै है, कनि मनि सुझाइ दै है। देखियौ, हमरा ससुर से ओते दिक्कत नहि छै। तऽ? बुझलियै, दिक्कत हमरा छै अपना सास। हमर सास कोनो बुढ़िया छथिन जे अहाँ तऽ देखने छी की। तऽ साउस एतऽ थोड़ी है अहाँके? अरे एतऽ नहि छै, कखनो टपकि जेतै से बात छै ने। बड़ दिमाग के तेज छी। अच्छा। लेकिन एना कोनो बात नहि छै, जँ अहाँके मन होइए भेटऽके तऽ कोनो बात नहि छै। सुनू ने। हँ। तऽ एना करब, हम जे है ने हँ। बिलाइके आवाज देब तऽ बुझबै कि हमही छी। न, हमर हमर आवाज बहुते मतलब अथी नींद हमर बहुत मोट छी, बुझली? अच्छा ठीक है। तऽ तऽ बिलाइ के आवाज हम नहि बुझबै। पहिले बिलाइ के आवाज देब। हँ। तकर बाद हम कुत्ता के आवाज देब। देखियौ देखियौ। हँ। कुत्ता के आवाज किया देबै यौ? तऽ बुझि जेबै कि अहाँके चाहे वाला यार चलि आयल। ओ देखियौ देखियौ। हँ। हँ तऽ ठीके छै, बिलाइ के आवाज में नहि बाजब, कियाकि हमर नींद बड मोट छी। अहाँ बिलाइ के आवाज में बजिते रहि जेबै आ हम सुतले रहि जायब। अच्छा ठीक है, ठीक है, तऽ राखू, हम आबै छी की। ठीक, सुनू ने। हँ। कुत्ता के आवाज में कए बेर बजबै? जए बेर बढ़तै तए बेर बाजब, अहाँ खाली बुझि जेबै। ठीक छै, ठीक। ठीक है, राखै छी। ठीक छै, आबै छी। 9 बजे के बाद। हँ हँ हँ। रखै छी की? ठीक है। I love you. I love you. बाप रे बाप, ठीक छै, आबै छी। 2 दिन नहि होइ छै कि ई आदमी हमरा पाछा तऽ जान लुटाबै लए तैयार रहै छै। भेट लै छियै तऽ 2 दिन तक चैन रहै छै आ नहि भेटै छियै, भाड़ामे भेटै छियै, बात छै कि मन नहि भरैत होतै, कियाकि इम्हर उम्हर भेट करलासँ तऽ समझबे करै छी की होइ छै, आ घरमे इत्मीनानसँ लोक भेट कयल। ओना कोन रहै छै, बुढ़िया छिते नहि छै, बुढ़बा दूरे पर रहतै, बच्चा लै छै। पूरा जिम्मेवारी हमरा दऽ कऽ गेल हन, फोन केने रहियै हैं जे एको मिनट हमरा बहू के नहि छोड़िया बाबू, हैं? ओकरा हमेशा निगरानी करैत रहिया, कियाकि दिन समय खराब है का, हैं? दू चारि लड़का के मायो जे उड़हरि जाइ है का, कुछो भऽ सकै है, ताहि दुआरे हम बथान पर से भागल भागल एली हन। कनिया, ए कनिया छ हे घर में छी ना? हँ। आय। हँ, किछु लेथिन की? नहीं नहीं, घर में कुछ लेबै नहीं, अहाँ छी ना अकेले, दोसरा तेसरा कोई नहीं ना है? ना बाबू, कोई नहीं छै। वएह वएह, कोई धिया पुता आयत तऽ ओकरा घर में टपे नहीं देब। देखू, रात बिरात के अतै जे जात ने सुतत। कियाकि यहाँ घर वाला हमरा निगरानी दऽ कऽ गेल है, जिम्मेवारी दऽ कऽ गेल है कि बाबू हमरा बहू के देखभाल करिहा, 1 मिनट नहीं छोड़िया। बाबू, हमरा तऽ लगैए बेटा से बढ़ के हिनका हमरा पे भरोसा नहीं छी। बुझियौ आँय रे, नीक बात कहै छी ने, दिन समय खराब है, ताहि दुआरे हमर बेटा सचेत करैत रहे बेर बेर फोन कऽ कऽ। आदमी के परख 1 मिनट में भऽ जाइ छै, बुझलन? अच्छा ठीक है। हाँ? ठीक है। एतऽ की करै छथिन? अरे एते ने बिछान बिछेबै, आँय, एते बिछान बिछा कऽ सुते ला कहलकै जे घर के मुंह पर बिछाना बिछा कऽ सुती। बाबू, बहुते बनसुग्गर सब घूमै छै आ एना खुला में जे सुतथिन टाटी पर की अरे जे छै से तें दुआरे ने लाठी लऽ कऽ सुति रहल छियै, बनसुग्गर लाठी के देख कऽ भगतै, बुझली? जाओ घर में जाओ, घर में जाओ, घर में जाओ, बुझियौ। आब हम तऽ बीचमे दाममे फँसि गेलियै। ओकरा हम 9 बजेके बाद टाइम दऽ देने छियै बुढ़बाके, तऽ सुति रहल छी। आइ घर अबै तऽ हमर जिंदगी तबाह भऽ जेतै। बाबू। हाँ, हाँ। दूरा पर चलि जात ने, मायो नहि छथिन एतऽ। यार देखो, आ जाओ, आ जाओ, घर के अंदर जाओ, दूरा पर चलि जाओ। अब ते बड़का जिम्मेवारी हमारा बेटा दऽ कऽ गेल हन, हम घर छोड़ कऽ चलि जाइए? से कहाँ कहै छियै, दूरो पर माल जाल छै ने। माल जाल के सब घर कऽ देलियै आ ढट्ठी लगा देलियै हन, अब हमरा घर के ओकर बाही करे के। हटू हटू हटू, जल्दी जाओ घर में, बुझियौ, कोई बथानी पर चलि जाओ। हम आते सुतब, आते सुतब। हाँ हे ना हे ले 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 हे ना हा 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 हा। दिन समय खराब है का, दिन समय खराब है। अते जोर से नहीं बजबै, हल्ला नहि करबै तब ने लोक बुझतै कि हम बुढ़बा जगले है। तऽ कोइ हुलकी बुलकी मारैके कोशिश नहि करत, तें दुआरे अपना जनतब हल्ला कऽ रहल हन। आरामो करै छी, आरामो करै छी। आ सतनाम श्यामो। चित्रकोट के घाट पर लगे संतान की भीड़। साला प्यारो मोहब्बत जे छै ने साला एकटा अथिए है आँय, चोरके तरह जाय पड़े है मिलेके, मिलेके लेल। आ ओहो राति भऽ गेलै एते, साला डरो होइ है कोइ गाँव घरके लोक सब देख ले तऽ की कहत, मंगनीमे कहीं चोर चोर कहिके पीट नहि दिअ। लेकिन की करबै, प्यार करै छियै ने, मोहब्बत करै छियै, ओकरा बिना हम रहिए नहि सकै छी। देखै छियै सुतल है कि जागल है, के सब है घर पर। अरे तो ई के तऽ एकर ससुर बुढ़बा सुतल, ढोरबा बुढ़बा है सुतल आँय। तऽ कहलकै जे बुढ़बा हमर बथान पर सुतै है, घर पर कोइ नहि है। अइ तऽ बुढ़बा है कन सुतल, केना करू की करू नहि करू ओ समझमे हमरा नहि आबै। आ ई हमर लवर कोन रूममे है, एहि रूममे है कि एहि रूममे है, समझे नहि आबै। एना करै छी हम बिलाइके आवाजमे बजै छी, कहीं आवाज सुनिके बाहर निकलतै। हाँ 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 ले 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 हाँ बचियो बचियो। कौन बिलार बजे है, कौन बिलार बजे है का आय जे भगा रहल है तैयो बजे है। ला हे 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 ला ए बचियो। बिल्ली के खोज होते बिलार, बिलार जे बिल्ली के खोजैत होते, हम सब बुझै छी कि। अरे तो ई के साला बिलाई के आवाज निकलिए तो बुढ़वा उठ गेलै। सही में बही रहे कि की है, ओकरा कहलिए छल बिलाई के आवाज कहब तऽ निकलि जायब, लेकिन बिलाई के आवाज में नहीं निकललै। हमरा बुझा कुत्ता के आवाज में बजबै ने तब कहीं सुनाई देतै। झाउ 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 हाउ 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 झाउ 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 साला कुत्ता मिला के हमने घर देखल है का आय, घर के मुंह पर आकर झाव झाव का का म्याऊ म्याऊ करे है। हे हे शर्मा बुझाय है कुत्ता नहीं भगे वाला। की बजर खसुआ टुनकी वाला टाटी वाला फौती वाला हमर ससुर आई हमरा यरबा से मिले नहीं देते, डिस्टर्ब कर रहल है हमरा। उ कखन से आगे कुत्ता जकाँ भुकै छै, आ ई सरजुआ लाठी पीटै छै, पैना पीटै छै, ओकरा डिस्टर्ब कर लै छी। आबो में एना ई कुत्ता नहीं मानत, एना नहीं माने वाला। सरवा के दू हाथी लाठी देबै ते तार के तब पता लगतै। सार का पार फोड़ देलक रे बुढ़वा, सार का पार फोड़ देलक रे, बाप रे बाप। अरे तनी तनी ई तऽ मर्दामा छै, क्या छै क्या छै, सब सब फाड़ देबौ। हाँ बोल के बोल के मारला ता बोल छियौ। आय ई तऽ आदमी कोनो छलै, कतौ गेलै बुढ़वा? दौड़ आदमी कोन छलै का हम कुत्ता बुझलियै, बुझियौ। आइ के मतलब जे ई बिलाइ के आवाज मारै छल। की भेलैया? कुत्ता के आवाज मारै छल का। की भेलै बाबू? हाँ की भेलै, कहाँ भेलै? रे हम तऽ कहले जानवर है का कुत्ता बिलाइ, ई आदमी जे है आवाज मारै छलै का कुत्ता बनि का एकर मतलब बिलाइ बनि का। कोनो चोर तोर छलैया? हाँ हाँ अखने जे मारलियै ने लाठी, हाँ कपार में चोट लगलै, एले बेले बाड़ी तरफ भागलै का, बाड़ी तरफ भागलै। बाप रे बाप, ई परकल चोर बुझाय है, परकल चोर। कनिया घर में जावा, घर में जा। जाइ छी। घर में जा। ई बुढ़बा तऽ आइ जुलुम कऽ देलकै, माथा कपार फाड़ देलकै। अरे घर में जाओ ना। की नहीं होतै से नहीं जा। बाप रे, सही में कहलक हमर बेटा, सही में हमर बेटा कहलक सही में, हम्म? ये बाबू जा हमार कनिया के निगरानी में रही हा, हम्म? आ ई बात जे हमरा नहीं कहिते फोन कऽ कऽ तऽ हम अइतियै बथाना पर से। देखियौ कोन कोन लीला भऽ रहलै हन। ताहि दुआरे हमरा पूरा चौकन्ना भऽ कऽ रहै पड़तै, पूरा चौकन्ना भऽ कऽ। केवाड़ी लगाओ, केवाड़ी लगा कऽ सोचू। आई बहक पता के ये हिम्मत आ एगो हमरा बेटा ये जग दुनिया में ऐसे देखत बाबू के कपार फोड़ देलक है ना। ई कहिया के दुश्मनी निकाले जाई पुतको का के जन्मल हमरा नी पुतरा आ याई हम छोड़बा ले बहक पता के। आ ढोरवा रे बहक पता ढोरवा निकाल दे रे। आई के रे जी? दोगला कुत्ता कमीना निकाल ले रे। साकी वाला फोड़ी वाला हेदा वाला मरती वाला रे रे लकवा वाला तोरा कैंसर धरा दियो रे। हां की भेल तोरा गाड़ी कहै छियै? केकरा पढ़ै छियै तू? अनजान बनै छी रे। हाँ? अरे थोड़ा- हमरा बेटा के जे तू आइ कपार फाड़ि के मारली हन, देखी देखी सरद हुआ देखी। ओ ई अहाँ के बेटा है? नहीं तोहर बेटा छी। वाह! तोहर बेटा छी। अखनी क्या करब वहाँ पर? अच्छा। फौजदारी करब वहाँ पर? हमरा पर कथी के करब? रात बिरात का यहाँ के बेटा हुलकी मारे है टट्टी लंग से। हाँ, कखनो हमर कुत्ता के बेटा? आवाज बजे है, कखनो बिल्ली के आवाज बजे है। हाँ? हमर बेटा धर तो बेटा, हमर बेटा तोरा घर में रे। हाँ। रे हमरा कम छै रे, तोरा घर में कथी करले त आगि देले तोरा। हमरा बतर पुतौ गिरबेले। के हुलकी बुलकी मार के देखे ले बजे। ए, तोहर पुतौ रूप सुनर छै, रूप सुनर। रूप हाँ? सुनर नहीं है, ए, त कहै रूप सुनर नहीं है का? लुत्ती हाँ? लगाउना, बज्जर खसौना। अरे, ई जे कहै छै सही बात छै। की करला एले रे जे मारलको? कतऽ मारलको? पुछिया। एता पर रहिए नुके आली टाट त। कथी ले से पुछिया। कथी ले नुकाल कथी ले बैठना नुकाल छै? रही? कथी ले नुकाल रही? रात बिरात का? हाँ? हमरा शर्म लगैया बताबे त लाज लगैया। शर्म लगैया? शर्म लगैया अरे है? बोल ना रे, तोहर गलती नहीं होता तो ढोरबा के तो हम छोड़। पहले बात के तीन बुझियो, दिन छोड़ के घुसा दादा के हाथ पे चला। हाँ। पहले बात बुझियो। बात बात हम बुझाइ छियै। हमरा अपना जन्मल पर पूरा भरोसा छै जे हमर बेटा एहन गलती कऽ नहि सकै छै। आ तू जे मारली हन हमरा बेटा के तो बड़ हम पता ये ए, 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 फाड़ि देबो ए, हमरा। देखू, फाड़ि देखू, देबो। ज्यादा लाठी बोल फंसा बेटा, ना। झगड़ा बोल, नहीं करी। पहिले बुझू पहिले। बोल, एकरा हम सबक सिखाबै छियै। कथी ले तू रात के एलही आ की बात है जे बड़े शर्म होइ है? बात ई है कि हम तोरा पुतोह से प्यार करै छियै, ओ हमरा बिना नहीं रहते, हम ओकरा बिना नहीं, तो उहे दुआरे फोन कऽ के हमरा बजेने छलै तऽ मिले ला आयल रहियै। सुआइ हमर बेटा कहलक फोन कऽ कऽ। हम नहि चिन्है छी एकरा, कोन छी? की कहलियै? हम नहि चिन्है छी। देख रहल छी? सुनली तू? देख रहल छी आ? चिन्है नहि छियै? देख रहल। अहें ने हमरा फोन केने रहियै तऽ कहलियै जे आबे ला तऽ हम मिले ला आयल रही। अहाँ के छी? ई हमर नैहरा छी जे हम अहाँके अहाँ से दोस्ती यारी रख बजा लेब? ई हमर सासुर छी। देख रे सारा झूठ नहि बाजू। हम झूठ किया बाजू? अब हम बाबू ई चोर छी। सारा धुआ चोर है ना? हट करो, हट करो। हे चल, हम बात कही। हमर रे बेटा के मारलो हन तऽ हम जेने से कऽ देबऽ से कऽ हमरा देबऽ। तू हाथी लाठी चलावे दिया, आ? सरवा के हर बात छोड़ देबै। ई ललमुन मोबाइल एकर चेक करियो, एकर मोबाइल चेक करियो। अगर हमर नंबर नहि एकरा मोबाइल में होतै, बात नहि भेल हेतै तऽ हमरा जे कहबै से हम सजा भोग ला तैयार छी। रे ओ, एहिके मतलब फोनो के छै मोबाइल पर। तोरा रे साधुआ, हम देबो तोरा साजा। आ आइ रे तोरा एक सौ दिन हम कहलियै बौआ रे बियाह करबी तऽ नहि करब इहे मौगी खातिर। आइ देखली मौगी फंसा देलको पटाक से से। हाँ, मोबाइल। ये सब चक्कर में हाँ, रहै मोबाइल। मौगी के चक्कर में हाँ, रे। मोबाइल। जिंदगी तबाह कऽ देतौ जिंदगी। चेक करै हम छै, नहि चेक जनलियै करै जे एहन ना लागि चेक करै छै मोबाइल में। हाँ, करू check। Number check करै छै। करू चेक। अहाँके जे पुतोह खेलरी बनैया से सब खेलर पाना निकालि देब, सब खेलर पाना। ऐसे न बुझ, जहिया से एकर बेटा बाहर गेलै ने तहिये से हमरा फंसेने है। तई बारे दई बा। बुझियौ। हमरा बेटा बाप के कहाँ से बर्बाद कहाँ कर तक देलक। चलि गेलै, हाँ? कहाँ से कहाँ चलि गेलै? कहाँ से कहाँ रे? रे सारा धुआ निर्लज्जा बेशर्मा, सब रुपैया पैसा हमरा बेटा से ठकि ठकि के तोहर पुतोह घर लगबै छलौ, घर लगबै छलौ। हाँ? घर में लगबै छलै। हैं। अखने ने बात के दूध के दूध आ पानी के पानी। मोबाइल निकाल डाली, ओकर नंबर चेक करे के हमरा। मोबाइल स्विच ऑफ भऽ गेलै। स्विच ऑफ भऽ गेलै? ओकर बैटरी फूल गेल छै बेग जकाँ। ठीक है, ठीक है का अखने ने बैटरी स्विच ऑफ भऽ गेलै हन। चार्ज पहिले होय दियौ, तकर बाद हम नंबर चेक करबै। ना अहाँ हमरा पुतोह मोबाइल के में चेक ने, करू ना, हाँ। हमर ला, मोबाइल में देखियौ। निकाल। आँय? देखियौ हमर मोबाइल में अहाँके पुतोह के नंबर है कि नहि, देखियौ चेक देखियौ, ई करियौ। नंबर है पुतोह के। चेक करियौ, चेक करियौ, देखियौ क्या बेर फोन केले भरि दिन में, क्या बेर करा भरि रात में। ई 56 वाला नंबर जे है हमरा पुतोह के है। हाँ, 56 अहाँ वाला, नहि चिन्है 76 छी। वाला। अहाँ नहि चिन्है 56 छियै। 76। हाँ। है 56 76 वाला नंबर है के है? है? हँ। बाप रे बाप, एहन अहाँ के नहि बुझै छली तऽ। आब समझ में आबि गेल। जखन खेलली अहाँ निकलल। आब समझ में आबि गेल कि कते खेला रहा के पुतौ जा। अरे हमर बेटा छै तऽ हमर बेटा तऽ उतानो चलते, बेटा धन छै तऽ एगो बेटा कहै छै बेटा के एगो टांग जेले में कि रेले में। आय देखलिए पुतौ के, देख लेलिए? आय सही ई तऽ बात हमरा कहलियै। बेटो के खून करा देत, हमरा सही बेटा के बात खून करा कहलियै देत। अहाँ। एहन मौगी। आय बाप अहाँके रे बेटा बाप। गलती नहीं है, हमरा पुतौ के गलती है पूरा 16 आना। आ हमरा बेटा के मारे ले चले छलिए। आय कपार जे फल फड़लिए हन, जाइ छियै हम डॉक्टर लग लऽ कऽ, टोटल खर्चा अहाँके दिअ पड़त। अगर नहि देलियै तऽ हम थाना में पहुँचब। चल बेटा चल। ठीक है, जाओ जाओ, जे खर्चा लगतै हम देबै। आय आय जाओ, नजर के सामने से दूर भऽ जाओ, अहाँ दूर भऽ जाओ। बेला जिया कहीं के लाज भी सब धो कऽ पी गेल। बुझियौ, एना नहि होतै, एना नहि होतै। हम बेटाके फोन करै छियै का आ सबटा बात हम देखे दै छियै जे एहन दिन हौ, एहन राति हौ बौआ, हम तोरा बौके रिक्स नहि लेबौ का। अपन या परदेश से आ बौके लऽ कऽ तू एतऽ से जो। काल्हि भऽ कऽ अगर कुछो भऽ जाय, जिम्मेवारी के लेतै का, के लेतै? ताहि दुआरे फोन कऽ कऽ सबटा बात हम कहबै। दर्शक बंधु, देखलियै ने अहाँ सब ई कोन लीला हमरा घरमे भऽ होइ छलै का, कोन लीला होइ छलै? हूँ? जकर पति चलि जेतै परदेश, ओ जेना एहन काज करतै घिनौना? अहीं सब कहियौ, करतै एहन काज? बहुत गलत बात है का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती केलक हन हमर पुतोह, ओहन गलती भूलो के नहि करब जे मर्दके संगे विश्वासघात करबै। ओ बेचारा परदेश के गेला गेलै कमाय ला, अहि खातिर ना रे कमा के लेतै तऽ छहर महर अहाँ करबै कि दोसर करतै? ताहि दुआरे ओकरा संगे विश्वासघात नहि करबाक चाही अहाँ सबके, बुझली? ताहि दुआरे कहै छी कि जे कदम उठेलक हमर पुतोह, ओहन कदम नहि उठायब अपने सब।